समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम छी दीपा और अहाँ सब गोटाके स्वागत कऽ रहल छी अपन बौआ अंशके उपनयन सीरीजके वीडियोमे। तऽ ई वीडियो जे अहाँ सब देख रहल छी, एक कुमरम दिनका भोरके वीडियो अइ, जखन कि 6:30 के आसपास समय होइ छलैए। ई जे मड़बा नीपै छथिन ओ हमर ननैद छथिन। लेकिन हमरा हँ अहाँ सब कहबै जे अहाँ कहै छी अपन ननैद नहि छथि, तऽ अपन ननैद नहि छथिन, लेकिन हिनकर जे फुआ छलखिन हेँ पीसी, तिनकर बेटी छथिन, तऽ ननैदे भेलखिन। तऽ भोरे जहन उठलहुँ तऽ ऑलरेडी हमर ननैद आओर हुनकर बौआ बेटा जे छथिन से लागल छलखिन हेँ मड़बाके एंट पेंट करऽके, डिजाइन करऽके लेल। तऽ हमरा बहुत नीक लागै छलै। हमर सभटा शौख मनोरथ पूरा भऽ गेल हिनका सबके अयलासँ। आओर हमरा निकलबाक रहए गाम दामोदरपुर, तऽ हमसब ओतऽ गाड़ीमे बैसि गेल छलहुँ हेँ। ईसब देखिकऽ आओर ननैद देखाकऽ पूछै छलखिन हेँ ठीक छै कि नहि, से हम कहलियनि अहाँ सब तऽ पैघ छी, बेसी बुझै छियै। गाम पहुँचैत देरी ढोलिया बजनियाके पूजा हुअ लागल छलै, जेकि बौओके आबऽके इन्तजारमे रुकल रहै। ओकर बादमे जे छै से एहिठमन भोजक तैयारी सब सेहो चलैत रहै। हम बहिनके लऽ कऽ चलि गेल रहियै राजनगर, लेकिन माँ पापा सब एतै छलखिन हेँ, किएक तऽ भोजके तैयारी भोरेसँ हुअ लगतै ताहि दुआरे। एहिठमन हलुवाइ सब अपन भिड़ल छथि, जेकि रातिके कुमरमके भोज दामोदरपुरमे होइके रहै, तऽ ओहिके तैयारी सबमे। आओर हम एतऽ जे छै से धर्मराज घर जाय लगलहुँ, किएक तऽ मम्मी कहने छलखिन हेँ जे ओतऽ जाकऽ सब गोटाके फलाहारी सब कराबऽके छै, जते चाची सब छथिन, दाइ सब छथिन, जे सब धर्मराज घरके प्रसादके तैयारी करै छथिन। हमरा सबके ने धर्मराजके दालि पूरी जे होइए से और ओहिके संगे खीरके प्रसाद चढ़ै छनि, जेकि बहुत ही बेसी स्वादिष्ट बनै छै। जहन ओकर पूजा भऽ कऽ प्रसाद बनि जाइ छै तकर बाद, आ लोकसब साल भरि इन्तजार करै छथिन एहि प्रसादके लेल, किएक तऽ ई सालमे एके बार जे हिनकर पूजा होइ छै, एहि पूजाके घड़ी पूजा कहल जाइ छै। जिनकर सबके धर्मराज हेथिन तिनका सबके तऽ पते हेतनि, ताहि दुआरे। आओर इम्हर जहन वापस एलहुँ तऽ फेर देखलियै जे खाना सब बहुत लगचिया गेल छलैए। तऽ हम जेना जेना अबै जाइ छलहुँ, बीचमे जे भोजके तैयारी होइ छलै तकरो अपन कैमरामे कैप्चर करैत जाइ छलहुँ। जहन अङ्गना एलहुँ तऽ चाची सब कहलखिन जे किछो पैकेट सब तैयार करबाक छै, जे घर सबमे भेजबाक छै। गाम सबमे इहो होइ छै, जे सब गाममे अखनो छथिन या गामसँ जिनका जुड़ाव छनि तिनका सबके पता हेतनि। आओर किया ई पैकेट बना रहल छी से चाची कहती। कथी के पूरी लगबै छथिन चाची? चावल ले, दालि ले, सब्जी सब छै, पारस जेतै से। अच्छा, ई काँचे काँचे पारस? हँ, ओ सब। अच्छा, तऽ सीधा जाइ छै हुनकर सबके। सीधामे देखियौ कथी सब छै, चावल, दालि आर मसाला, तेल, नून, तेल, सब चीज। हँ। वाह, ई अब सिर्फ अपना मिथिलेमे भऽ सकैए जे सबके बारेमे ख्याल राखल जाइ छै ने चाची? देखियौ घरमे जतेक आदमी छथिन सबके साड़ी गेलनि ने। हँ। साड़ी राखल छनि, 2 गोटाके बाँकी छनि से देबऽके लेल। हँ, साड़ी छनि। देखाइए दै छियनि। देखाइए दियौ। सब गोटेके जे छनि से साड़ी और सीधा। आ बाँकी रातिमे कथी छै चाची? भोज। भोज कुमरम के। साड़ी तऽ बटा गेलै भिनसरेमे। हँ। जे केओ बाँकी छथिन तिनका देबऽके छै। हँ, देख लेलियै। एहिठमन जे छै से कूड़ी लगाकऽ फेर जे छै से हमरा ई कहलखिन जे आब पूरी बनै छै तऽ चलि जाउ। तऽ हम फटाकसँ फेर धर्मराज घर वापस आबि गेलहुँ, जाहिठमन दालि पूरी बननाइ शुरुआत भऽ गेल छलैए। आओर एतऽ दालि पूरी बनल जाइ छलैए आओर सीधा पातपर जे छै पसारि देल जाइ छलै, जाहिसँ कि ओ खराब नहि हेतै ताहि दुआरे। तऽ एतऽ केला पर के जे पूरा सौंसे पात छै ताहिपर पसारल छलैए। आओर एहिठमन 2 रङ्गके प्रसाद धर्मराजके जिनकर पूजा होइ छनि चढ़ै छै। एकटा सीर परका प्रसाद होइ छै आओर एकटा उठौआ प्रसाद होइ छै। सीरके परका प्रसाद जे होइए से दियादे खाइ छथिन, आओर बाँकी जे उठौआ प्रसाद होइ छै परगोत्री सब खा सकै छथिन। तऽ सबटा प्रसादी ऑलमोस्ट लगचियायल छलैए। आओर एम्हर हम घर आबि गेलहुँ। घर आबि कऽ जे छै से तऽ तैयार हुअ लए रहै, किएक तऽ गुरु मंत्र भी लेबाक छलैए। ओ अहाँ सबके अगला पार्टमे देखऽ लए भेटत। चकलुरी छै ने? हटा दू। ओहि कात अबै छै। हँ, चेप दियौ, चेप दियौ। भऽ गेल। ई कथी छै? आ ई कथी छै? कदीमा सब। अच्छा, कदीमा छै। हँ। एहिमे चटनी है? कथी के चटनी? ओल के? भात तऽ चढ़ल छै ने। तरुआ क्या टा है? 2 गो परोड़ के आर केला के। केला के और संगमे छै बड़। अहाँ सबके केहन लागल वीडियो कमेंट कऽ के जरूर कहब।